छी अहाँ सब समस्त मिथिलाके हमर प्रणाम। हम राजू झाके अपन पेज राजू झा पर स्वागत करै छी। तऽ हम छी अभी गाँवमे, जेबै धार लग। धारमे पानि बढ़ि गेलैए, जाहि कारणे खेत सबमे पानि आबि गेलैए। तऽ जेबै धारोके देखायब वीडियो, तऽ वीडियो पर बनल रहब। लाइक कमेंट शेयर सेहो जरूर कऽ देबै, लाइक कमेंट आओर शेयर। तऽ ठीक छै, देखाबै छी धारके दृश्य। ई तऽ भऽ गेल बैकग्राउंड गाँवके छै, ई तऽ घरके घर लगा टोलमे मोहल्लाके छै। चलू देखाबै छी अहाँके बाढ़ि। तऽ ई भऽ गेल अहाँके ओ रजौड़ा धारसँ पीछावला दृश्य। देखियौ, भट्टा छै आगाँ, देखा सकै छी। इहो सबमे पानि आबि गेल छै। ई पानि पटायल गेल छै ओना, आ बाढ़ि आबैमे टाइम नहि हेतै। तऽ चलू देखाबै छी आओर आगाँके दृश्य। ई भऽ गेल अहाँके भट्टा, गाँवके इकलौता भट्टा छै, आ चौआ गाछी बगलमे छै, से देखाबै छी। तऽ हम प्रवेश कऽ गेल छी चौआ गाछी, देखा दै छी। चौआ गाछी देख सकै छियै, हमर बामा साइड देख सकै छी गाछी छै बड़का टाके। देखियौ, इएह देखियौ, इएह छै चौआ गाछी। हमरा गाँवके नाममे फेमस छै चौआ गाछीके नामसँ। तऽ कनि दूर आओर छै, बस 2 मिनटके रास्ता छै। तऽ देख लियौ इहो साइडके दृश्य। ई चौआ गाछीके बामा साइडके, दामा साइडके छै। आ ग्लोबल I T I सेहो छै एकटा, ओहिमे अहाँ सब फ्रीके एडमिशन लऽ रहल छी, लऽ सकै छी। तऽ हमरा कॉन्टैक्ट करब, हम नंबर या जीमेल डॉट दऽ दै छी फेसबुक पर, हमरा कॉन्टैक्ट करब। जिनका भी कम्प्यूटर क्लास करऽके रहता तऽ 17 से लऽ कऽ 45 वर्ष तक फ्रीमे 5 महीनाके कोर्स, नरेंद्र मोदी योजना। तऽ आबि गेलहुँ हँ। तऽ ई पहुँच गेलहुँ। देखियौ बामा साइडके दृश्य, देखियौ, देखियौ दामो साइडके दृश्य। पानि पूरा भरल छै, बाढ़िवला पानि छै। ई आबि गेल छै जे आड़ि दूर क्रॉस कऽ कऽ। ई भी रजौड़ासँ झलका छोटका पुल छै, ग्लोबल I T I के पासवला, देख सकै छियै। ओहो साइडके देखियौ, भरल छै पूरा पानि। गाछमे पूरा पानि लागल छै, ठेहुने भरि, ठेहुना भरि कऽ। तऽ पहुँचबै किछु क्षणमे, देखा दै छी पीछाके। देख सकै छियै, छोरो सब बैठल छलै ओतऽ। ई देखियौ राइटके दृश्य। आब पहुँच गेल छी, लगभगमे पूरा पहुँच गेल छी आब धारके। मेन जे धार हइ अहाँके रजौड़ा धार, ओहि ओतऽ हम पहुँच गेल छी। देख सकै छी, पूरा पानि लागल छै दूर दूर तक। मने आ देखियौ, रोड देखियौ सीधा। हमरा थोड़ा कनि दूर आगाँ छै बस। तऽ साइकिलसँ छी, ताहि दुआरे कनि लेट लागि रहल। गाछी देखियौ, पानि देखियौ अहाँ, पानिके रफ्तार देखियौ, पानिके चाल देखियौ, कते पानि छै। ठेहुनासँ, ठेहुनासँ ऊपर छै पानि भरल, किएक तऽ नीच छै रोडसँ, दुनू साइड उमडाम छै पूरा भेल। तऽ चलू मेन धारके देखाबै छी आब। देखू, भैंसी सब अपन नहा कऽ निकलि रहल, एकरे सबके मजा छै। अभी गर्मी के कोनो टेंशन नहि छै, घुसि जेतै। तऽ हम आबि गेल छी धार पर। देखियौ धार के दृश्य। ई रजौड़ा धार के छै, रजौड़ा डी के। तऽ जूम कऽ कऽ देखा दै छी। देखियौ, उम्हर से ई नदी, कोसी नदी, गंडक या गंगा से जुड़ल छै ई धार। ई भऽ गेल एक साइड के, देख सकै छियै। कि जीवछ ओहि साइड के देखाबै छी। होके मिलल छै। देख सकै छियै, पुला के छै, रजौड़ा डी पुला के दृश्य। तऽ आगाँ चलू, देखा दै छी, ओहो साइड से देखा दै छी। कनि गाड़ी आबि रहल छै, रुकल छियै। आ तऽ मयूरी चलि गेलै। चलू आब देखाबै छी। तऽ दोसर साइड दिस आबि गेलहुँ हेँ। रेती की थाहे पता आब देखा दै छी दोसर साइड के पानि दृश्य आबि गेलै, बाढ़ि के। उमडाम भऽ गेल छै पूरा। देख सकै छी। देखा दै छी, देखियौ। पानि मने बराबर छै, रेती नहि चलि रहल छै। देख सकै छी, पूरा उमडाम छै। पूरा देखा दै छी, दूर दूर देखियौ। देख पानि लिअ। पानि छै। जतऽ अहाँके नजर जायत, जतऽ देखियौ, तक जूम कऽ कऽ देखा दै छी। जूम कऽ कऽ देखा दै छी। देखियौ तऽ भैंसी सब छै। ओतऽ एकटा भैंसी चलि रहल छै। चलि रहल छै, देखा चलि दियौ। रहल छै। एटैक्स पर छै तऽ बढ़ियां धुंधला ई दिखा हाल छै रहल पूरा। है। देख सकै छी, पूरा बाढ़ि आबि गेल छै।